मेकअपो के सामान सब नहीं हटि गेल। मर्दावा जब फोन करती ना तो कभी पैसा पठा देला तऽ कीन के लऽ आउ। क्या नहीं गेली कोन साँझ लग तैयार होई है। जोगे जरला ही एने जरबे हमरा देख के आ तोरा सबके जरला से कते हम शौक सिंगार बंद कऽ देबै। तू सब तऽ एने जरिते रहबे आ हम शौक सिंगार करिते रहबै। दीदी या माँ कथी भेलो? देखै छियै मनी महा कथी होइ है? कथी होइ है जे सब दिन होइ है सेहे होइ है आइयो। बाप रे, आइये साई नहीं घर केकरा पकड़े होते शौक सिंगारू? ककरा पकड़तै? बहरा में जे साई सब रखने है तकरा लग करे है। जो करती तऽ चाल छिछा नीक हेबे ने करे। दुनू सौतीन आब हमरा देख के मीटिंग करऽ लगल। सौतीन सब तकती तऽ आँखि फोड़ि देबी हम। ये दीदी। हाँ। देखियो ना अपना आरके देखे ना तऽ कतना भन भनाई है वो। बिरनी पचैया है तऽ नहि भन भनेतै। हे कथी भन बनाइ छै? हम कथी भन भनायब? तू ये दुनू सौतीन काना फूसी करै छियै आ नाम फसबिए झूठे के हमर। चलू तऽ ये दीदी ओहि लए से सौतीन सौतीन कर चलू ना कनिका। एकरा कोती डर है जीमा। चलू तऽ आइये कथी बजै छियै? ककरा कहै छी सौतीन? ककरा? आँय? हम तोरा से बियाह कहली वा? आइ गए तऽ अंगना में छी हम दुनू तऽ तू कहै छी केकरा? हम दुनू कहै छी तोर सौतीन छियौ। आँय? आ सौतीन हम कभी कहली वा से? आ बेसी जे उल्टा पुल्टा बजल कि नहि तऽ मुंह फोड़ि देबऽ। आइए दीदी हम कथी बजले से अहाँ हमरा एलियै मारे लागी? है कथी बजला? कथी ले बिन्नी पचैया नहि तऽ भन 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 करै छलैया? भन भन हम करै छली कि गाना गा के हम अपन मेकअप करै छलियै? गाना बड़ा का सोरिया राय बन हेबऽ कहाँ दुनू गाना हाँ, गाबै छै। ये चित्त छियै तऽ बने के कोन ककरा जरूरी पोते है? गाना गबै छै आ ककरा पोते गाना गबै छै? ककरा पोते शौक सिंगार करै छै? आँय? ये केकरा दोसर पर छोरा करब? मरदा हम अपन मरदा। घर वाला ला करै छियै। ओहि ने दोसर छोरा मर्दाबा खातिर। हे घर वाला बाप। तऽ फोन करे हो तऽ उठाबितो ने। देखू दीदी हम एगो बात कहि दै छियै, हम कुछो करै छी तऽ हमरा नहि टोकू। दुनू सौतीन अभी हमरा लगिन झगड़ा करे लागी। हे? अपना अपना दरवाजा सौतीन बचाओ। मुंह भांगि देब अखनी हम। चिन्ना जे नहि छै हमरा। कनि फोड़ियौ तऽ मुंह, आके हाथ गोड़ बड़ चली हवा। हाँ तऽ चलतै नै? आँय? आ तोहर लोल जे चलै छ, लोल के सील होतै नै होतै? गारि जे पड़ल तऽ सट्टा के सीन बैठा देबो मुँहे। बैठाइयो तऽ अहीं के साइकिल कमाइ खाइ छी से हम। साइकिल कमाइ कीन कऽ खेबै। तऽ कैला बजै छी, कैला बजै छी? जाउ ने अपना दरवाजा पर। बजै छी, रुक न, तोहर दिन दशा जे हो ने लागि गेल हो। हमर दिन दशा कैला लागत? दिन दशा लगती दोसर के, खाली हमर साय हमरा पक्ष में रहत। साय कथी रहते बस में? साय के मोहनी मंत्र मार के रखने है। है जाउ ना, अहाँ सब तऽ भोरे भोरे काय किछ करे चलि अबै छियै। मुहे ने नीक हो तोहर, मुहे ने नीक हो। हम दुनू दिया मुँह नहि निमन है। नहीं हमरा देख के तऽ दुनू के जले छियै। मुँह बोली नहीं निमन हो, बोली थुथुना जे हो ने थुथुना, उधर सब छोरा मर्दा के देखा दियो। हमरा लागी निमन, यहाँ लागी हम नहीं जाइ छियै निमन करे लागी। जाउ अहाँ अपना जाउ तैया। सब चलि अबतै दिमाग खराब करे लागी भोरे भोरे। ठीके है, बड़जी अंटिंग टंटिंग फुराय हो कि नहीं? एके दिन मारतो तो मुंह भर गुस्सा बना देतो। कोन सौतीन हमरा मुंह के भर गुस्सा करत? तकरा हम साय बेटा के चिबा जेबै। एहन बात नहीं बात है, एहन बात नहीं बात। तोहर मुंह पर चली हो, मुंह पर चली, मुंह फाड़ देबो। जिन्ना जे नहीं छा। करी क्या तू हमरा मारलिए नहीं? हाँ, देखी तोरो मार लियो, मार बुझो। जो, जो ककरा कहबे? ककरा कहबे? जो ना कहिलिए, जो ना। दीदी, हमर सामी घर तो तू दुनू सौतीन मिल के हमरा मारे छे ना। अच्छा नहीं कोनो बात, मार ले, मार ले। हमरो मार साय ले। अभी नहीं तब तोरा दुनू के देखब। अच्छे, देखिए, साय से मार खुआ दी। हमहूँ देखू केना मार दी। साय से केना मार खुआबू, हम मारबू देखिए। तू मार, अखनी मारली ना। अखनी कथी भाग गेलो? घुराटी लागि गेलो, मार ना। ये दीदी, छोड़ दिन ओकरा खुदा पैसा गर्मी चढ़ल है, तऽ देखी धधाय है। गे सौतीन, तू तऽ आरो आगि लेसी छी घर में आगि। चुप, आगि नसबे छ तू। बढ़िया जे रहिता तऽ तीनू गोतनी मिल के रहती, लेकिन तोर ई थुथुना जे हो ने उहे ने बढ़िया। सौतीन, तू दुनू मिल के हमरा मारलिए ने, जाइ छी 4 गो आदमी के कह। 4 गो के नहि, 10 गो के कहिए, जो ने। कहबे 4 गो, करबै। 4 गो आदमी जानैत होतौ जेहन शिक्षा हो। गोली में तऽ लस्सी नहीं। सौतीन सब हमरा मारत, ओकरे साइ के कमाल खाइ छियै। जाइ छी 4 गो आदमी के कह। ओना तऽ नहि छोड़बै। दुनू सौतीन के आब बौखी चढ़ि गेल। देखियौ ने दीदी, गेलै बिरनाइल कतऽ नहि कतऽ। जा दह ने, जतऽ जाइ छै ततऽ। कतऽ जेतै? साँझ सबके कह जेतै टोला में से हमरा दियादनी और झगड़ा करे। कोन से, कोन से गोर कथी कर लात हमरा? ओकर आँय? कोनो साँझ होतै से कोर्ट में नहि से सब। ओ साँझ सब जानैत होतै कि सब तरी वाली केहन है कहि के। ओकरा था होतै निमन जकाँ। आ कह दह के अबैया एहिठिना पंचायत लड़ै कनि लड़ऽ दह, तब हमहूँ देखा दै छी। दीदिया जाइ छी भात चढ़बो हम ओहि सौतीन के चक्कर में भात चढ़ाबऽ के बिसरि गेलियै। जा जा चढ़ा लग जा होते एक रत्ती के है आ कते गिन गिनाइत रहल बुद्धि जेना गिरह गिरह में भरल है। मुंडा के छोड़ छोड़ दै छियै से बड मोन बढ़ल जाइ है, बड सही लेलियै, हम नहि सहऽ वाली छियै। काम धंधा नहि होइ छै, साफे मन नहि लगे, की करू नहि करू, साल ककरो झगड़ो दन नहि होइ छै, पर पंचायती की ओहो सब तऽ टाइम पास होइत रहै छै। भैया छथिन? हाँ कथी भेल कनिया? उठथिन ना। कथी भेल कह ना। नहीं नहीं भैया अहीं सब एगो बात कहू तऽ ओहि घर में हम रहिए कि नहीं रहिए? हे, घर तोहर छ तऽ तू केना नहि रहबा ओहि घर में? भैया रह देती तब न रहबै। हे, के नहीं रह देतो तोरा? दोसर के नहीं रह देती भैया, हमर दुनू दियादनी नहीं रह दिया चाही है। हे, उ दुनू केना नहीं रह दिया चाहता? जब तू सब अलगे अलगे छा तो तू अपन खाय छा उ अपन खाए, तब एहिमे कोन बात भऽ गेलै? से है भैया हम अपन खाय छी पियै छी रहै छी तही लागी उ दुनू जली है। जरै तऽ जरऽ दह, तू अपन नीक से रह, ओकरा सबसँ मुँह नहीं लगबा। हम नहीं लगबै छी भैया मुँह, उहे दुनू हमरा घरे आके आ मुँह में हाथ धऽ के बात बोलबित रही हबा। आबैत रहैया अखनी कथी भेलक से साफ साफ कह हमरा। देखथिन भैया हम अपना दुआर पर हम मेकअप तेकअप करै छली मुँह में तऽ दुनू अले आ ई करिया मौगी जे हमरा ठुनके ठुनके मारलक कि ओकरा दुनू के डरे हम पेरबो उरबो नहीं करू। ए, तो से बात है? हाँ इहे बात है भैया। नहीं नहीं तो ई बात तो ओकरा दुनू के गलती है के। अच्छा ठीक है कनिया तू टेंशन नहीं करा, आ हम देखबे ने सब तोरी वाली के तो हम ओकरा समझेबे बुझेबे। ठीक है भैया समझैतिन, आ ई जे नहीं समझैतिन तो हम चार कोई के बैठेबै आ पंचायत करेबै। कनिया ओते नहीं उगता बुझलह, हम समझा देबे बात बुझ जेतै, अपना में के बात हेतै एक बेर ओते नहीं उगताए पड़े। ठीक है भैया एक बेर ओकरा समझाइए देथिन। हाँ जा समझा देबे। ई सप्तरियो वाली है ने कहाँ से दियादनी है छोट तो ओकरा थथमारि के रखते तारो दिन राति झगड़े करऽ पड़े है लागल। सबेर सकाल तरकारी लए लबै छी, नहि तऽ सब तरकारी बिका जाइत रहै ताबे। कतऽ जाइ छी दीदी आइ? देखो नहि तऽ तरकारी लाबऽ जाइ छियै। ई दीदी देखियौ ने हमरा कते काम भऽ गेलै, से नहि जा सकबी बाजार पर, जानो हमरा तरकारी लेने आबि। ए तोरल ने नेबै तऽ लाबऽ ने पैसा ने नेबै। असगरमे कते खेबै? कहली गऽ जाउ एक पुआ भिंडी लऽ लेब आ एक पुआ बैगन लऽ लेब। ए एके पुआ हमहूँ तऽ एके पुआ के तरकारी लै छियै आ लऽ लेतै आधा आधा किलो के दूध मौसम तऽ ओहो लऽ लैतै। ले हम जाइ छियै। आ एने सुन हे की कहै छै बुझाइ अङ्गनामे नहि छौ बुझलक कि नहि? छमक छलुक देखैत रहियै एना सोना करैत रहै। 2 बजे गेल के बाजार पर तऽ कथी देखतै ओकरा? ए बाजार पर गेल है? कोन फैशन में छलैया झटकार के। ओते पहिले जा घाट पर कथी करतै? मुँह देखेतै मुँह। गेल होतै देखबै ला साँइ सबके। हाँ तऽ जा हे ई सब बाहर लिए बुझलौ हमरो कनी घर तक। होतै बाहर देबै जाउ आ जल्दी आयब सवेरे खाना बनेबै। ए भौजी कतऽ? देखो नी कतऽ? ए बाजार चल लिया? हाँ। एकटा अहाँ बात। कतऽ जाइ छियै? हम कतऽ जेबै? बाजारे पर जेबै कतऽ जेबै? कथी एगो बात कहलियै सब छी अपना अपना पर, सब अपना अपना घर वाला के कमायल खाइ छी। हाँ तो कहाँ पड़ोसिया को खियाबै है से अपने अपने खाइ छी। तो पड़ोसिया के घर वाली बनबै अहाँ से पड़ोसिया खिया? कहली मजाक कर लियै। कथी कहै छियै? मजाक तऽ बड़ करै छी अहाँ, लेकिन घर के केना के चलेबै से बुद्धि नहि है अहाँ में। पहिले अहाँ चला दै छी हमरा से। घर चलबऽ के मतलब ई नहि भेलै कि अपने करी धरी खाय आ दोसर देख कऽ जरी। दोसर देख कऽ जरी? मतलब ई कह चाहलियै हाँ। कि अहाँ के जब छोट दियादनी है तऽ अहाँ जेठकी मझली दुनू मिल के ओकरा मारै छी तऽ ई बढ़िया बात बुझाइया। अच्छा तऽ आगि एतऽ से लागल या? आगि लागऽ के बात नहि है, ओ कहने चले कनिया हमरा लाइव के। कहलत नहि, ओहिने सबके जाहे मन पतियाबै ला, अहाँके कम आ जे ओकरा से छोट छोट जे रहत ने से साँइ सबके बेसी मन पतियाबै। नहि एकटा बात कहू तऽ अहाँ मारलियै कि नहि मारलियै ओकरा? मारलियै की? तऽ कथी ला मारबै? नहि नहि सौतीन कहतै कि मार कहतै कि से मारबो तऽ ओकरा मारबै कि छोड़ि देबै? नहि तऽ ओकरा देख कऽ जे जरबै आ ओकरा देख कऽ भनभनेबै तऽ ओ बजतै कि नहि बजतै? जरै नहि छियै बौआ यौ, जरै नहि छियै। अहाँ नहि जानै छियै ओकरा बारे मे। कथी कथी नहि जानै छियै? कते बढ़िया तऽ घर दुआर मे रहै करै धरै खाइ। ए कते बढ़िया घर दुआर मे रहै है, कहाँ रहै? चलि गेल है। कतऽ गेल है? हाट पर गेल आयल है। तब बाजार लोक नहीं जाओ, तरकारी तीमन नहीं लाबऽ जाओ? आँय? नहि नहि, तरकारी तीमन हमहूँ सब लव धब छलियै, देखलियै कहियो निकलैत? छोट छलियै हमरा सब। ओ बा तऽ भिन्न कऽ देलियै अहाँ सब, घर वाला नहि, गाम पर तऽ बाजार नहि जाओ। मझिली कथी जर में है? मझिली जर में है? तऽ अहाँ दुनू में मिलान है ओकरा जरे जे मिलान के बात केना नहि। केने कट्टिस केने मिलान के बात नहीं है बौआ, ओकर मुँहे ठोर नहीं नीक है, ओकर करनिये नहीं नीक है, ओकर चाइले नहीं नीक है, तै खातिर हमरा दुनू दियादनी के नहीं ओकरा संग बने। अखनी मझिली हमरा पैसा देलक तरकारी लाबै लए, आ उ गेलै 2 बजे टंडेली मारे, कथी करैत होतै? तो होतै कोनो काम होतै, मोबाइल तोबाइल बनबऽ गेल होतै। कोनो काम नहीं, कोनो काम नहीं, छोरा मर्दबा के मुंह मुंह देखबे खातिर गेल है, और कोनो बात से नहीं। कहूँ भेलै तऽ तेहन बात रहितै तऽ टोल के लोक नहि जनितै। खाली अहाँ घरे के लोक एहन बात बजै छियै। नहि नहि, घर के लोक जहाँ तक झाँपि तोपि करऽ के अहाँ और है अंडा तऽ कऽ दै छियै बच्चा, ई बढ़िआँ बात होइ छै। हम दोसर के कहै लए नहि गेलियै, बुझलियै कि नहि? जहाँ तक होइ है ने तऽ ओकरे सैतै छियै। अहीं बजलियै अखनी ने, ताहि खातिर हम बाजि देलहुँ। कहले हम बच्चा कऽ देब, अंडा रहिते हुए बच्चा बना दै छियै। कहाँ दून अनसुहात वाला बात नहि करू, अहाँ सबके विश्वास नहि होत, अहाँ सब ओहिने उड़ै छियै, उड़ैत रहू। ये हम कथी कहै छी से बात सुनू। कथी कहै छियै? आइ दिन से जे कोनो किस्म के बात कहीं कहबै ओकरा हाँ तऽ पंचायती बैठा दू, तब अहाँ दुनू के पता चलत। आ मिल के जे मारै छी। ए पंचायती बैठेतै? हाँ बैठेबे करत की। हाँ नहीं कोनो बात, बैठवा दियौ ओकरा, बैठवा दियौ, लेकिन ओहो गलत है ने, सेहो हम कथी देखा के देब। गलत है? कथी के गलत है? कथी के गलत है? कतनो मुंह से सफाई देब तऽ अहाँ विश्वास करब नहीं करब। हाँ, उ काल्हि तऽ अगर जगह अगर जानी भक्ता जे खेलबै आ झूठे के 1 कुआ पर 10 कुआ आलू धकबै तऽ थोड़े होतै। ई कोनो बातो आबऽ के चाही कि ओहने? हाँ ठीक है, ठीक है, बातो एतै आ बातो एतै, हमरा पर के पंचायती बैठबै, हमहूँ देख लै छी। हाँ मारबै आ पहलमान छियै आ धिया पुता लोक छै तऽ बैठेबे करत ने। कथी कहलियै? कथी कहलियै? पहलमान छियै से बात कहलियै तऽ कथी अच्छा, कहब? बा, बेसी हँसि कऽ अथी नहि करू। अहीं जानबै, अहाँ घरके दुख कथी छिटना फिरै छियै? हमहूँ नहि छिटै छियै, झाँपे तापि कऽ रखै लए जानै छियै। सत्तरी वाली ओहन नहि छै, अहाँके पता लागत, ग्रहण लागत बादमे। ए, ग्रहण लगतै बादमे, जरै छियै से बात है। आब तरकारी सब अखनी सस्ता भऽ गेल। कनिया कन चललै भिंडी लै लए, आधा किलो लेलियै तऽ 15 रुपया पर। कनिया एना आबऽ। हाँ दीदी, चलि लेलियै? हाँ लऽ लेलियै तरकारी। अये हाँ अहाँ तऽ चलि एलियै, आ ओ हिरोनी कतऽ रहि गेलै? नहि एलै अखनी तक? नहि। ई कतऽ छमक छलो रहि गेलै? अयो, सही में टोला मोहल्ला के मर्दबा सब कहलक कि से हमही सब दुख दै छी। आँय दीपिका के नहि सुझाइ है, नहि देखाइ है, कथी जे कतऽ बुझाइ अखनी छै? छिछियाइ। कहै छलै कि बोलू अहीं दुनू मिल कऽ ओकरा उछन्नर दै छियै, भगा देबै घर से, से बात सब बजै छलै। बस आँखि में पट्टी लागल है, समय आबै छै ने खुलते ने तब बुझते कथी। आइ हे आब एते टाइम भऽ गेलै, कखनी एतै नहि एतै, कनि जाकऽ देखऽ ने कतऽ है। हम देखिए यौ। तऽ हम जाउ, हम थाकि गेल छी। गेली तरकारी तीमन लाबै लए, एते भीड़ छलैया, हमरा दिमाग काम नहि करे। जा अखनी खोजि कऽ लाबै ओकरा, अपन घर के बात है, कोनो है तऽ कथी करबह? से तऽ है। हाँ तऽ जा। तऽ हम बैठू ने, हम जाइ छी। हाँ जा। हे तऽ आराम करू तऽ। होतै आ दादा होतै तऽ कहियो चुपचाप आबै के लेल। छमक होतै। छलो। बौआ आब जे फुरै है, एको रत्ती एकरा अंग नहि लगै है, नहियो लगै है तऽ साँझ पड़लै तऽ चलि एतै अंगना घर, से नहि तऽ किया नहि गेलियै? कतऽ गेलै छिछिया लए, कोन यरवा लग गेलै यऽ एते साँझ तक? एको रत्ती दिमाग नाम के चीज नहि छै। यौ हम बाजार पर गेल छी तऽ अहाँके कहाँ देखलियै? हम बाजार पर रहबै तब ने अहाँ हमरा बाजार पर देखबै। पहिला तऽ बाजारे पर बेसी रहै छलियै। हम नहि जाइ छी बाजार तजार, हमरा लग ढौआ कौड़ी नहि है। आ यौ ढौआ कौड़ी नहि रहैया तऽ हमरा कहऽ पड़ी नहि? अहाँके हमरा कहऽमे नहि ठीक बुझाइत रहैया, ताहि दुआरे नहि कहै छी हम अहाँके। यौ अहाँके हमरा कहऽमे कथी के लाज लगी है? अहाँके तऽ हम घरवला मानै छी ने। अहाँ घरवला जी के मानै छी, लेकिन हम अहाँके घरवला तऽ नहि छी ने। ए तऽ घरवला नहि छी तऽ घरवला बना लू, तऽ चलू हमरा लग के औकात हवा हमरा राखऽ के। तऽ औकात के रहतै अहाँके राखऽ के हमरा? देखू अते अभी ओकताउ नहि, हमरो घरवला विदेशे रहै है, तऽ पैसा कौड़ी पठाबी तऽ हम जमा कर छियै, तब सोचल जेतै अपना दुनू के बारे में। अच्छा लू अभी तऽ पैसा कौड़ी नहीं है ने, ताले रखू। तऽ आइ 500 दै छियै। गेल छलियै हाट पर तऽ सब पैसा खत्म भऽ गेलै। लू तऽ चलू ने बाजार घूमि कऽ अबै छी। ओहे चलू ने कतहु कतहु खायब, पानी पूरी खायके मोन तऽ पानी पूरी खायब। साँझ भऽ गेलै, घर जाय पड़तै ने। ओ दूगो नागिन है ने जे विदेश में फोन कऽ देतै। ओ दुनू कथी कऽ लेतै? कथी कऽ लेती से हमही बुझै छियै। ई कथी करे ए तऽ सब दिन अइला साँझ जोरे बैठ कऽ बतियाइ छै। अहीं आब कते देर बैठू, आब जाइ छी। तऽ बाजारो नहि गेलियै आ बैठबो नहि करब। बैठू ने, अथी झोल फोल भऽ जेतै ने तब अहाँ चलि जायब। आइया हाँ ठीके है, रहबे करै छै। अहाँ तभी कभी तभिए चलि जेबै। आइ तऽ सौतीनके नहि छोड़ऽ पड़तै आ दीदीके बोलाबऽ पड़तै। जाइ छी बोला कऽ लाबऽ। कोइ नहि खर्च बर्च करऽवला लोक सब कहै अपना लग रहल तऽ 12 बापके, आ नहि रहल तऽ केकरो कोइ नहि। भैया सुनती ने कथी कहै छै? कथी कहै छ तू हमरा? ई कहानी कहै छलै कि अपना छोटकी के नहि रहऽ दै छियै आ उछन्नर दै छियै। ए हम कैला कहबा से नहि रहऽ दै छ उछन्नर दै छ, ओ अपने आबि कऽ हमरा लग बोललक। भैया लेकिन ई केना पतिया गेलखिन ओकर बात? हमसब ओकरा उछन्नर दै छी कि नहि दै छी से? ए तऽ नहि दै छह तऽ तहीमे अबे कहै लए, दै छह तब ने अबे कहै लए। देखू भैया केकरो बगैर गलती के नहि कहै है कुछो, गलती ए नहि कहै। कथी तोहर कोन घिउ के घैला हरा देलक गा? आँय ठीके है, ई नहि पतिया ने दै छै अपना दीदी के बोला के लाबे। कथी के से दीदी के बोला के लबे? हमरा पर पैंती दी जोरबा? आँय अच्छा अच्छा दीदी के बोला के नहीं लेबे ना तऽ चलती ने एकरा देखा देती। कथी देखा देबा तू हमरा? चलती ना पहिने हमरा जोरे। कतऽ हम जाउ तोरा जोरे? तू कथी हमरा रुपैआ देबा से हम तोरा जोरे जा? हमरा छोटकी के पछ लै छथिन ने तऽ चलू हम कथी करै से हम देखा दै छी। देखा दै छै? कथी तू देखा देबा? कथी करे उ एहन से? चलती ने देखा दै छी एकरा। एना जे बैठल छी ने तऽ बड़ निमन लगे ना। हमरा बात निमन लागे। भैया वा देखतीन कथी होइ है। ए ए ए सार, ए कतऽ? ए ए सार रुक ने, ए के छै? ए ए के है उ? के है? ए के छलौ गा? आँय दोस्त लगते। हम सब जे कहै दोस्त छलियै लगे राति बिराति कहाँ दन दोस्त रहे के नहि बुझेलै एखुन ता बड़ पछ लड़ै छलै ओकर। उल्टे आयल चल हमरा कान ले मार ना, कनिया मार ना, दू चारि फाइट मार ना अखनी। कथी मारी? एकर घरवाला तऽ हमरा और इंजाम लगा देलकै, हमरा बहू के मारे। भैया मौसी के बेटा छै। अच्छा मौसी के बेटा छलै तऽ घरे रहिते, खने दोस्त आ खने मौसी के बेटा। मौसी के बेटा? आगे कोन मौसी के बेटा छलै गा? बड़की मौसी के। मौसी के बेटा के हम नहि चिन्है छियै। कने सुनै छलै गे? हे सौतीन बेसी मार कहि दै छियौ। तऽ कथी करबू तोरा गे? ए, चलो तोरा कन्या के थुरि ओना नहि होता, हाथ से नहीं होता, चप्पल लगा मारा, चप्पल लगा मारा एकरा। अपना घर वाला के हाथ से हम भऽ गया तू? हम फरिएबी। चल कनका दीदी ल तू चल ना। आगे हम कुछ कर तोरा से कोई मतलब? मतलब नहीं गे। हमरा तऽ जिंदगी वाला नहीं ने तऽ हम ओछा दै छियै अखनी हम। है उ कतऽ छ? कतऽ है सदरे वाली भौजी? घरे है दीदी। जा ओकरा से मारि खियेबै एकरा तब जाय। चल तू कनी आ ई कुछो जे कहते घर वाला के तऽ ओकरा घर वाला से हमरा बात करा दिया। घर वाला के कथी करते? गलती करे तऽ कथी करते घर वाला? तब नहि देख सकै सप्तरी वाली एकरा कोनो स्वास्थ्य बात है। सबसँ छोट है जहर के पुरिया, नाम घिनबऽ पर लागल है कि एहने एहने जनी सार मर्दबा के कमबैत कमबैत देह पर रुसी नहि चढ़ऽ देतै आ घर बिलटा देतै।